आइ एगो मधेसिया छौड़ा प्रधानमंत्री बनेला है, वहिला वहिला आइ एगो मधेसिया पीएम बने वाला है, वहिला घंटी में वोट नहीं रहे के, सही लोग आवे वाला है, वहिला घंटी में वोट रहे के। आइ 4 साल भेलो लगभग काठमांडू के मेयर के रूप में बैठल छलिए, लोग कहीं आदमी के भेटबे नहीं करी है। वही डेली माइती घर मंडला में उखू किसान के आंदोलन हुई है, मीटर ब्याजी पीड़ित के आंदोलन हुई है, आ हम मुख दर्शक बन के बैठल छी, हम कथू नहीं कर सके छी। काठमांडू के मेयर के रूप में हम कथू नहीं कह सकली, तो भेटू नहीं सकली। आप कह के दिखाए कैला मधेश में पूरे देश में सब समाजवाद के बात करिए, लोकतंत्र के बात करिए। समाजवाद कता है? काठमांडू महानगरपालिका हरेक बरिस 20,000 विद्यार्थी के स्कॉलरशिप दै है फ्री में। आ सब सोचियो काठमांडू में रह के हम 35 गो पालिका के एम्बुलेंस बनावे सकलिए, संघ सरकार में जाए तो कथी करब? तो जे समाजवाद काठमांडू महानगरपालिका में है से समाजवाद सातों प्रदेश में चाहिए, 753 पालिका में चाहिए। लेकिन आई मिथिला में, जनकपुर में अये के पोखरी, अये के मंदिर, अये के पार्टी पैया पौआ इंतजार करके बैठल है कि कहियो केहू आए तो हमरा संरक्षण कर दे। अहाँ सब हमरा काम दू करेला, काम दू करेला, हम काम करके देखाई। आइ पहले बेरी भाषण दै छियै, एगो बात कहि दै छियै आइ सबके, आइ पहले बेरी भाषण दै छी कहला कि हमर मेयर के पद राजीनामा भऽ गेलै, हम फुर्सत में छी। सही समय आए वाला है वहीला घंटी में वोट रहे के, सही सरकार आए वाला है वहीला घंटी में वोट रहे के। आइ से करीब 1.5 महीना पहले अयन राम जानकी विवाह महोत्सव मनाई छलिए, तो एगो बात याद भेल, एगो बात खटकल बहुते मन में, जे विश्व के सबसे प्रसिद्ध विवाह, प्रसिद्ध जोड़ी राम जानकी के विवाह स्थल में विवाह होइ छै, लेकिन हम अहाँ सब मधेसिया लोग सब, नेपाली लोग सब डेस्टिनेशन वेडिंग करेला जयपुर जाइ छी, डेस्टिनेशन वेडिंग करेला मिथिला में कैला नहीं अबै छी अहाँ सब? जत राम जानकी के विवाह भेल है तो हम सब बाली में जाकर कैला डेस्टिनेशन वेडिंग करै छी? अय्या कैला नहीं होइ है। सरकार के नीति एहन कैला है कि मिथिला के एगो मैनेजमेंट, एगो सरसफाई, एगो व्यवस्थापन, एगो आकर्षण बढ़िया कैला नहीं बनायल गेल है? ई कोन नीति है? आइ दूगो बात बहुत प्रश्न भ गेल है। पहले बात, मधेश में पहले बेरी सब जाति के लोग आयल छै, एहन कोनो एगो जाति के आदमी नहीं देखै छी, सब जाति के आदमी एहन मधेश में पहले बार आयल छै। दोसर बात, जे जनकपुर बहुते फेमस है एगो बात के लागी, आइ से 1 साल पहले जनकपुर बोल्ट्स जे जीतल रहे कप, तो उ जीतल तो एगो जाति खुशी नहीं भेल छलै, पूरा मधेश खुशी भेल छलै, पूरा नेपाल खुशी भेल छलै। तो देश के विकास जनकपुर बोल्ट्स जका कैले नहीं है, होए के चाही। देश के विकास एहन होए के चाही, मधेश के विकास एहन होए के चाही कि सब जाति खुशी होए, सब जाति के विकास होए। आइ बहुते गोरा काठमांडू में पूछी छला, या जनकपुरो में पूछिए कि राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी के संघीयता प्रति के, प्रदेश प्रति के धारणा कथी है। हम ई कहे चाहे छी कि प्रदेश आरो बलगर बनावे के है, आरो बलगर बनावे के है। प्रदेश के काम एगो वार्ड में जाकर 50,000 के धारा जोड़े के न है। प्रदेश के काम कमती में 3 गो 4 गो पालिका के जोड़े के काम है प्रदेश के। आइ जनकपुर के मेयर के प्रमुख प्रशासक के अधिकृत फेरे पड़ी तो काठमांडू जाए पड़ी कैला? जनकपुर प्रदेश के राजधानी हो ना हो तो काठमांडू कैला जाए पड़ी त? अय्या कैला नहीं हो? वहीला प्रदेश के बलगर बनावे के है कि काठमांडू जाए नहीं पड़े, अहिया व्यवस्था भ जाए। काठमांडू अधिकार मागेला नहीं जा, घूमेला जा पशुपति। काठमांडू घूमेला जा, पशुपतिनाथ जा, स्वयंभूनाथ जा, दर्शन करेला जा, अधिकार मागेला जाए के नहीं पड़तो तोरा सबके। आइ 4 साल भेलो लगभग काठमांडू के मेयर के रूप में बैठल छलिए। लोग कहीं आदमी के भेटबे नहीं करी है। वही डेली, वही डेली माइती घर मंडला में उखू किसान के आंदोलन हुई है, मीटर ब्याजी पीड़ित के आंदोलन हुई है आ हम मुख दर्शक बन के बैठल छी। हम कथू नहीं कर सकी छी। काठमांडू के मेयर के रूप में हम कथू नहीं कह सकली, तो भेटू नहीं सकली। आप कह के देखाए, कैला कि अहाँ सब सोचियौ, काठमांडू में रह के हम 35 गो पालिका के एम्बुलेंस बनावे सकलिए, संघ सरकार में जाए तो कथी करब? और यह सब गोरा समाजवाद के बात करिए। मधेश में, पूरे देश में सब समाजवाद के बात करिए, लोकतंत्र के बात करिए। समाजवाद कता है? काठमाडौँ महानगरपालिका हरेक बरिस 20,000 विद्यार्थी के स्कॉलरशिप दै है फ्री में। महंग कॉलेज पढ़ेला फ्री भिसा, फ्री टिकट, बिना ढौआ के। विदेश जाइला नहीं, कॉलेज पढ़ेला। आई महंगा महंगा स्कूल में, महंगा महंगा कॉलेज में वार्षिक 20,000 विद्यार्थी फ्री में पढ़े पबी। ऊ समाजवाद है। समाजवाद वही के कही। आई महंगा महंगा हॉस्पिटल में 10% बेड फ्री में मिली है विपन्न के, ऊ समाजवाद है। तो जे समाजवाद काठमाडौँ महानगरपालिका में है, से समाजवाद सातों प्रदेश में चाहिए, 753 पालिका में चाहिए। चाहिए कि नहीं चाहिए हो? तो बढ़िया से कहा ना, चाहिए कि नहीं चाहिए? आई काठमांडू में रह के हम सब मंदिर जोगैलियो, पार्टी पौवा संरक्षण कैलियो, पोखरी संरक्षण कैलियो, फलसा बनैलियो, लेकिन आई मिथिला में, जनकपुर में अय के पोखरी, अय के मंदिर, अय के पार्टी पैया पौवा इंतजार क के बैठल है कि कहियो केहू आए त हमरा संरक्षण क देत। ऊ केहू, ऊ कहियो केहू आए वाला, ऊ केहू राष्ट्रिय स्वतंत्र पार्टी है। अय्या के मंदिर के, अय्या के पोखरी के, अय्या के भूमि के संरक्षण राष्ट्रिय स्वतंत्र पार्टी करते। आब आ अहाँ सब हमरा काम दू करेला, काम दू करेला, हम काम कऽ के देखाइ। आइ पहिले बेरी भाषण दै छियै। एगो बात कहि दै छियै आइ सबके। आइ पहिले बेरी भाषण दै छी, कैला कि हमर मेयर के पद राजीनामा भऽ गेलै। हम फुर्सत में छी। 4 साल र फुर्सत नहीं छलै तऽ भाषण कतऽ से दू? तऽ सब गोरा आइ मिथिला के पावन भूमि में आयल छी, तऽ एगो बात कहे चाहै छी कि अय पूरे देश में टूरिस्ट जम्मा 10 लाख अभी है पर्यटक। अब यह अयोध्या में बरिस में 10 करोड़ टूरिस्ट अभी है। जानकी माता अकेले के क्षमता है कि 1 करोड़ टूरिस्ट लावे के। अहाँ सब गोरा के बहुत बहुत धन्यवाद। उपस्थित भेली, बहुते जिला से आयल छी, बहुते पालिका से आयल छी सब गोरा। दूगो बात भेलै। एगो तऽ अहाँ सबके आ हमरा सबके मिलन भऽ गेलै, दोसर जानकी माता के पूजो भऽ गेल होइत, दर्शनो भऽ गेल होइत। एगो बात अंतिम में कहे चाहै छी, छोट में एगो बात अंतिम में कहे चाहै छी। आइ एगो मधेसिया छौड़ा प्रधानमंत्री बनेला है, वैला वैला आइ एगो मधेसिया पीएम बने वाला है, वैला घंटी में वोट नहीं रहे के। सही लोग आवे वाला है, वैला घंटी में वोट रहे के। सही समय आए वाला है, वैला घंटी में वोट रहे के। सही सरकार आए वाला है, वैला घंटी में वोट रहे के। सब गोरा के फेरू मन से धन्यवाद। जय जानकी माता, जय मिथिला, जय मधेश, जय देश, जय नेपाल, जय घंटी।